एक नम्बर मुर्गा बन मौगी हम मौगी छै नहि घरमे गेलै हन कमरो घुमै लए तऽ आबे तऽ मुर्गा बना के तऽ खूब खाइ छी। हाँ, हमरा लगैए बहिन कम्हर गेलै मौगी से नहि के ताबे तऽ धाइ धाइ खा ली। गे दैया, गे दैया, ई देखहक मर्दाबा के। आय एक रति हम मंदिर की गेलियै पूजा करे ले, आ ई देखहक ई मुर्गा आनि के बना लेलकै या तऽ आ खा रहल है। ई पूरा घर के हमर भ्रष्ट कऽ देलक, भ्रष्ट कऽ देलक। आय ई केहन मनसा हमरा मिल गेल कपार में से नहि जानि। रे रे बोंगा के पोता रे। हाँ। चुनकी वाला, जब बुझै छी हम ई चीज सब नहि खाइ छी, आँय, तब तू किया खा लेला ई चीज? मोन भेलै तैं खाइके। मार्केट गेलियै ने तऽ दोसर आदमीके देखलियै खूब खाइ, तऽ हमरो मोन भऽ गेल। हाँ रे, घरमे आनि के बना। दोसर के देखाउस तू करै छै, देखाउस रे। आँय, तोरा नहि पता हो, हम एक संझा करै छी और तकर बाद सोमवारी से करै छी, 16 सोमवारी, मंगल से करै छी, बृहस्पति से करै छी, शुक्र से करै छी। आँय, आ तकर बाद तू जे ई मुर्गा आनि के घर में बनेले आ खाइ छै अपने। हँ। आ से घर भ्रष्टे नहि भेलै रे? आ भेलै तऽ हम की करी? हँ, हमरा तऽ भेलै। चले खाइ। नहि तऽ तू खो खो, आइहा रातिमे, रातिमे हमरा लग अहिया सुतै लए, तकर बाद हम तोरा बता देबौ। अच्छा, ठीक छै, ठीक छै। तू हमरा लग से आब हइटे के रहिहे, हइटे के। से देख ले रातिमे ने के हटि के रहै छै। बाप, कथी देख लेबी रे? कथी रे? कथी? आँय? उठा उठा पटकबो। कथी के उठा उठा पटकबी? नहि सुतऽ देबी तऽ। हाँ हाँ। हाँ, हाँ, ओ नहि के ठीक। सुतै देबो, मुर्गा सब खा के जेबे। हम वैष्णव आदमी, आँय, आ हमरा देह में भिड़बे तऽ हम भ्रष्टे नहि हैत रे, हमर धर्म कोन धर्म चीज- भ्रष्टे नहि हैत। कोन चीज में लिखल छै वैष्णो आदमी लग ई अथी साकट नहि जाइ छै? हाँ, लिखल नहीं है। कोन चीज में छै लिखल? कथी में नहीं लिखल है रे? जब तू बुझै छी हमर कनिया नहीं खाइ है ई चीज सब, तब तू किया खाइ छै बेरी बेरी? हमरा सब्जी सब नहि नीक लागै छै। साग सब्जी में की भेलै से नहि नीक लागौ तोरा? की भेलै रे? साग सब्जी में तोरा विटामिन मने नहि। ते घुनाठी पकड़ि ले हो कल। तोरा पकड़ि लेतौ। हमरा पकड़ि लेतै? पकड़िए लेतौ। आँय। लकबा धरौना कहाँ के, नहि तऽ एहि काल में कंठ में भूर भऽ जाओ। तऽ आ इएह ने- साग सब्जी देखै जा तऽ कंठ में भूर इएह ने जाम जाइ भऽ छै जाओ। पूजा करै लए, गारि सुनै लए, सिखै लए। रे रे, तोरा चालि पर दै छौ गारि, तोरा चालि पर दै छियौ। जेहन चालि रहतौ तेहने ने गारि सब सुनबे। आँय? अगर जे चालि नीक रहितौ तऽ हम तोरा गारि दैतियौ? हम सब नहि बुझै छियै, लड़का बुझै छै चलि के नीक कोन होइ छै, नहि होइ छै से। हँ, तऽ तू कहिया इएह ने जाके सब चीज। कहिया जाके बुझबे? जहिया चारि गो धिया पुता भऽ जेतौ तहिया जाके बुझबे। जहिया हेतै तहिया बुझल जेतै। हे, चुप हम सब रे। एते नहि सोचि के चलै। खेलरा मर्दाबा कहाँ के खैर ली नहि तऽ। आइ तू जे एना एना करै छी। हँ। आ काल्हि भेने धिया पुता हैत तऽ धिया पुता के तू एनाहिते दुख देबी? हमरा तऽ दुख दै छै तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी, लेकिन धिया पुता के दुख देबी तऽ बर्दाश्त करतौ? धिया तब पुता तऽ ठोटी पकड़ के बजार देतौ रे। आब उएह समय छै, देखै छी कि नहि गाँव घरमे बजारै छै कि नहि बजारै छै? हाँ, तऽ उएह तू सिखैत रह, सिखैत रह। जेना जेना गाँवमे करै है तेना तेना तू पाठ पढ़ैत रह। बाप रे बाप, अइहा रे, अइहा बाप घर रे, में एबे कर। तकर बाद हम तोरा बतबै छियौ। बाहरे नहि सुता देलियौ तऽ एक, हाँ, एक बाप के बेटी नहि तोरा देखा देबौ, आ ना। आह, आब भऽ गेलै हन। गे दैया, गे दैया, केहन मनसासँ हमरा बियाह भऽ गेल से नहि जानि, हमर तऽ कपारे जरि गेल। आँय, बुझक तऽ हम भेलहुँ शाकाहारी आ हमर घरवलाके देखहक मांसाहारी मिल गेल, मांसाहारी। अब ओ एनी टाइम चाहे है कन मीट मुर्गा अंडा माछ ई सब खाओ, आ ओ सब जे खेतै तऽ हम कोना सुतै देबै अपना न आँय मुँह सब नहि भभकत हाथ पैरके छुअत भ्रष्टे नहि कऽ देत हमरा बाप रे बाप हमर बाप माय फंसा देलक हमरा फंसामे खोलै छी कि नहि खोलै छी ए नहि खोलबै किया ओनाहिते अपन रहथिन ओनिये खोलऽ पड़त हम नहि खोले वाला छी अच्छा आबै छी तब पता चलत कथी आबै छी कथी आबै छी आ फेर चलि आयल फेर चलि आयब ना ई बेसी कहै छै मर्दाबा के ओनिये उतरि के रहै लए नहि उतरब हम कहै छै हमरा लग नहि सटै लए बेसी सटबै नहि ई मुर्गा खेलखिन खेलिए खेली फेर कहै छै मर्दाबा हटि के रहला कि नहि हटि के रहला कि नहि हटि के रह आ फेर देख हमरा हाथ सब नहि छू उएह हाथे तू खेल ले मुर्गा मीट आ उएह हाथे हमरा तू छुए लए आबै छै हटि हटि के रहना हटि के रहना गे दैया गे दैया ई मनसा के लकबा धरौना मुँह मुँह कहियो बिसारि बिसारि गेला कि नहि एतऽ से गेला कि नहि आँय, गेला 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 तू एतऽ से बात करैया घर से निकल जो चुपचाप नहीं निकलबो। काम होतो नहीं करबी ना। नहीं करबी तू आय की बुझे छी की बुझे छी रे रे पोंगा के पोता लखबा धरौ ना चल निकल निकल घर से नहीं निकलबो नहीं निकलबो हमरा आबै ना छौ फेर हम नहीं सुत देबो तोरा अपना ना रे नहीं सुतबो तऽ नहीं निकालि के रह निकालि के आ सुन ले एगो कान तू बाहर तू सुत बाहर हम बाहर में हाँ, सुतबै सुतो पर। हम क्या सुतब हम कोनो कुकरम केलू से हम बाहर में आबि के सुतब हम कोन कुकरम केलिए रे तू तऽ की नहि केले आँय हाँ केने तू जब बुझै छी हमर घरवाली यऽ शाकाहारी तऽ तू किया मीट मांस खाइ छै रे किया खाइ छै खेब हमरा मोन खायब तऽ रह अलगे सुत आब हमरा लग नहि चल हटि के रह हटि के रह नहि तऽ एराइस देबौ जखन तोरो अराइस देबो हँ हँ हमरा तोर की रे अंगोरे डालि देबौ अंगोरे ठारि देबौ जे नियम करबी से नियम के हम तोड़ि देबे करब हँ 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 नियम के तोड़ै कर रह तऽ केहन मऊ केहन मौगी से एलू हन नसीब में छला से मांस खा लेलू से भाई के सुतो नहि दैया हमरा बाप रे बाप केहन कपार में हमरा लिखल छलै एहन एहन बैठ जा। समय मर झुना लाल बौआ हँ एतेक राति कऽ एतऽ कोनटा फरकामे की करै छियै बाहर निकलि कऽ गेल छलै सुतै लए से भगा देलकै मांस खा के गेलियै से घरवाली गे माय गे माय यानी कि अहाँ मांस खा कऽ गेलियै तऽ भगा देलक कनिया हँ सुनलहुँ हन जे कनिया कहानी वैष्णो यऽ आ पूजा पाठ ज्यादा करैए तऽ जब नहि कहैए तऽ कैला खाइ छी